लवली, ओ गे लवली, लवलिया। कथी भेलो? बैठ ने, एगो बात कहै छियौ बेटी। कथी करै छल घरमे? भनसा करै छलियै। आइ एते प्यार से केना बजै छ हमरा जोरे? हे बौआ, सब दिन धिया पुता के डांटैयो ले नहि होइ छै, बुझलियै कि ने? वही से कहलियौ। सुन ने, एगो बात कथी है। कथी? देखी बेटी, बेटी होइ छै पराया धन। बेटीके जे एक बेर घर से जे डोली निकलि जाइ छै ने, तऽ ओकर सब किछु ससुरे होइ छै, बुझली कि ने? तऽ ओकर घर, ओकर जिम्मेवारी, सब किछु, ओकर दुनिये वएह रहै छै। तऽ ताहि दुआरे लोक ससुरामे वास करै छै। आइ हो बाबू, आइ तू भर सिलिया सिलिया के बजै छा। तोर कह के मतलब कथी छौ? तू सीधे सीधे कह न, गोल गोल घुमबै छा बात के। देखी बौआ, हम कोनो गोल गोल नहि घुमै छी, बुझली कि ने? तब? कहलियौ, मेजमान रहो फोन केने, कहै छलै जे लवली कते दिन आब रहतै ओतऽ बाबू? सब दिन रहबै। एना नहि बाज बेटी, बुझली कि ने? एना जिद कला से नहि होइ छै, बुझली कि? हौ, तोरा हम कते दिन कहलियो, ओकरा जोरे हमरा नहीं मेल खाइए, दुइये दिन पर झगड़ा होइए, ओकरा जोरे हम नहीं रहबे। तोरा हजारों दिन कह देलियो हम। सब दिन तू एके गो जिद में अड़ल छी, अड़ल छी, अड़ल रह। लेकिन एगो बात तू कान खोल के सुन ले, जे तोहर जे सपना जे छौ ने, जे हम दोसर बियाह कऽ लेबै, तऽ एगो बात याद राख, जाबे शरीर में रहते ने प्राण, ताबे पिंगला ई कहियो नहीं हेबऽ देतू, आ दोसर बियाह के तू तऽ सोचबो नहीं कर। तऽ एगो बात तूहो कान खोल के सुन ला, जाबे हमहूँ जिंदा छी ना, ताबे जे तोहर सपना तऽ ससुरा चलि जेबै, से तऽ कहियो नहीं पूरा होइ देबो। लिख कऽ दै छियौ तोरा। तऽ जे जे मन होइ छौ से से कर, आ काल्हि के दिन में कुछ हेतौ तऽ हमरा नहीं कहिए, अपन जनिहे तू। बाबा के अपनो काम ध्यान से करल नहीं है, खाली हमरा परेशान करे मना रहे। एक बाजी खेत जाओ हम जलखै लए के, एक बाजी जाओ खाद लऽ कऽ, एक बाजी कोदारि लऽ कऽ जाओ। कते पटाबै के छलै तऽ संग में कोदारि लऽ कऽ जतियै ने, खाली हमरा दौड़ाबै मना रहे। कोन फुटा फोन करतै कोदारि लऽ कऽ। आब हम कोनो काम नहीं कर देबै तऽ आब होय वाला नहीं छै। कनिया। हाँ माय। कतऽ जाइ छह? जाइ छी गोदौस फेक आब। कनिया, सुन न। हाँ, कहू। कनिया, अर्जुन के तबियत केना है? ठीक है कि नहीं? हाँ माय, सब कुछ ठीक है। गेल छली डॉक्टर लग ने, तऽ पट्टी उट्टी खोलि देलकै आ दवाइ उवाइ देलकै, कहलकै कनी दिन में ठीक भऽ जेतै। ए कनिया, एगो बात तोरा था छ? कथी? अर्जुन के साथ जे घटना घटला ना, से कोनो बाहर के आदमी के हाथ नहीं छलै, तोरा अपने घर के आदमी के हाथ छ ओकरा मराबे के। आय, हमरा घर के आदमी ई काम कैले है? आय माय, के कहलक ई बात माय अहाँके? के कहलकै ने से बात तू छोड़, हम देखलिए अपना आँखि से, कान से सुनलिए। ओ तऽ सहिए बात कहै छी माय ये। शक तऽ हमरो होइए घरके आदमी पर, मगर कहबै तऽ के हमरा बात पर विश्वास करतै? कोनो प्रूफो तऽ नहि हमरा लग, सबूतो नहि, तऽ हम कथी करियै? ई जे घटना भेल छै ने अर्जुन के साथ, से और कोई नहीं, तोहर साउस केने छ। सबटा सबूत हमरा लग छै। माय ये, एहन बात है तऽ ओ सबूत हमरा दियौ ने, केना छी अहाँ रख ले? ए कनिया, सबूत तऽ हम तोरा न दऽ सकै छियै, लेकिन देखबह तऽ हम देखा सकै छियै, आ काम जेहन पड़तै ने, कोइ समय पड़तै तऽ हम ओ सबूत तोरा देबऽ। तऽ देखाउ ने माय ये। रुक, सब चीज राखने रहै छै कनिया। वीडियो तऽ हम केना छलियै, कहाँ है? थकियौ ने निमन से माय। हे कनिया, हम वीडियो कऽ के यही में ध्यान छलियै, लेकिन है नहि बुझा है डिलीट भऽ गेलै। ते बात तू बुझि ले, अर्जुन के मारे के हाथ ना तोरा साउस के छ। ए माय, बिना सबूत के केकरो लोग कुछो बात कहबै, कोनो बात, तऽ के विश्वास करतै? हमरो नहीं पता है हमरा मोबाइल में से वीडियो केना उड़ि गेलै। ले छोड़ ई बात से, जा तू, हमहूँ जाइ छी कोदारि लऽ के खेत, बेर होय। होते जाउ। केकर काम होतै? तोरा के कखनी कहाँ फोन केलिए, अखनी तक ले कतौ अता पता नहीं है। कभी एते गाछी में बैठल बैठल अकेले हमरा तऽ आब बोरिंग लागल लागल। जल्दी एते तब ने कोनो बातो होतै। ओ अतो पता नहीं है छोरा के, जतबे टा गोर नहीं है, खुटुर खुटुर अबैत होतै। वाह वाह। आइ गे लवली, तू अकेला बोलेली हमरा? बैठ ना, कतऽ धरफड़ाइ छै, कतऽ जाइ के? जाए के नहीं ने, घर में काम है ना। ए, घर वाली छूटे हा? गे लवली, हमर घर वाली के नाम नहीं ले। ओकर नाम लै छै ने तऽ हमर अय्य के पीत ने अय्य चढ़ि जाय हबा। अरे तोरा बहू नहीं रह तो कुमार में कहीं बियाह करब बियाह करब, आ कह देलको तो तोरा बहू से नफरत कैला ह? गे लवली, सबसे बढ़िया तऽ कुमारे जिंदगी हमर ठीक छलो। बियाह कऽ के तऽ हम फंसि गेली। ये हरदम खाली माथे पर टेंशन दैत रही। हम बुझै छली तोरा एते टेंशन रहतो, ओते टेंशन नहीं कर। हम तोरा टेंशन के दवाई लऽ के आयल छी। आगे कथी लेने छी? ले, स्पेशल तोरे लागी ह। ओनाहितो लवली आइ हमर मूड बिगड़ल हो, ला पी लै छी। ले पी। एकटा हमर बचपन के साथी में से दूटा छले, तू आ अर्जुन। लेकिन अर्जुन तऽ एक नंबर के कुत्ता कमीना दोगला निकलल। ओकरा पर तऽ हमरा एतबो विश्वास नहीं है, खाली बो के आगा पाछा। लेकिन एकटा तूहे छे पटिया, जे हमर बात बुझै छै, हमर फीलिंग बुझै छै। तू केना एले हमरा से भेंट कर? ओ छड़ा के कतौ देखो ले बाइक टोक देबै के गेला के नहीं गे, केना करैत रहै। तो ओकरा टेंशन है ने, तै पर तोरा बजी ओना कह के। पी ना, पी ना, पी ना। टेंशन कथी के टेंशन रहती रे? आय बचपन के साथी छी तो ओतबो बजनाइयो से हम गेली। तू कते नीमन छे, पी ना पूरा रे मर्दा बाबा के ओहू में अथी होई तोरा। तू चिरा पहिले तू तो पी, तब तोरा असलियत था है तो ना। ले अभी हटि गेलो। निहट गेले? आह। या तो है ये पी ने, हमर मुंड नहीं आए, हम नहीं पी। ले पी ना, पी ना। यो हमरे पिया पूरा पड़ता। हाथ तोरा लागी स्पेशल कहली ना, चिकना लाबऽ के बिसरा गेलियो। पी पठिया पी, आइ तोरा लागी पूरा फ्री कऽ देने छियो हम। पी पी जल्दी जल्दी, पूरा एके सांस में पी जो। पी ले। नशा लाग गेल तोरा एते जल्दी रे? आब हमरा होश न हो गए। पठिया रे पठिया, तोरा लग मोबाइल है? मोबाइल? मोबाइल? हाँ। मोबाइल है है, लेकिन आब हम घरे केना जेबै? नशा लाग गेल रे? हाँ। पठिया पठिया, आय? तोरा लग मोबाइल है? मोबाइल? मोबाइल? हाँ मोबाइल। मोबाइल तो हमर घरे हो। तब के करू तोरा लग? हमर माई के। लात कनी, लात लात, एक एकटा साथी के फोन करै छी, लात। माई वाला मोबाइल? हाँ, ला ना, ला ना, ला ना। गे लवली। हाँ। देखी, ई हमर माई के मोबाइल है। तऽ ला ना। हम तोरा देबो आ तू कतौ फोन कऽ देबी तऽ हमर माई ओहि लागे हमरा पिटते, हम नहीं देबो। नहीं पिटतो, ला ना। डिलीट कर देबो नंबर, ब्लॉक कर देबो हम बात कऽ कऽ। तू खाली मोबाइल एक बेर दही ना। आब ओते ला ना, करै तोरा छै हम दूगो तऽ बियर पियलियो, ओहू में ने मन भरल। तोरा एकटा मोबाइल मांगै छी बात कर ला जल्दी। ले। तोर मतारि बुझै छल सबसँ सातिर हमही छी। वीडियो रिकॉर्ड कऽ लेबै आ लवली के पकड़ा देबै, पूरा गाँवमे ओकरा बदनाम कऽ देबै जे उहे अर्जुनवा के मरने है। नहि रहतै वीडियो आ नहि कोनो बात होतै। ओ अगर ई से तऽ हमहूँ 20 छी। भऽ गेलै वीडियो डिलीट, आब कोइ नहि हमरा कुछो करि सकतै। नहि रहतै बाँस आ नहि बुझतै। भऽ गेलै, इएह काम तऽ हमरा छलै, ताहिके लागि तऽ तोरा पर हम ओतेक खर्चा केलियौ, नहि तऽ तोरा पर तऽ थुकबो नहि करतियौ। हमर काम तऽ भऽ गेल। कते दिनसँ घरमे जेल लेखा बन्द छी। ओहि दिन घुमहु गेल रही तऽ जेना कमजोरी देहमे चलि अबै, चलहु नहि अबैए। घरमे बैसै छी तऽ घूमऽके मन करैए, घूमे जाइ छी तऽ घरमे बैसैके मन करैए। तऽ दुनूमे से हम कथी करी, पते नहि चलै है। कथी भेलै से एना बैसल छियै? कहाँ कुछ भेलै। मन तन ठीक हवे ना? हाँ, सब कुछ ठीके है। ओहने बैठ रहली है मूड फ्रेश करे के लागे। ये कथी कहले, एकटा बात था अहाँके, अहाँके जे मारऽ के जे हाथ के कर रही ने, से बात हमरा मालूम भेलै। मारे के हाथ के करे मालूम भेलै? कथी बजै छी अहाँ? जे जे अहाँके मरबाबऽ चाहलकै ने, हाँ, तो ओहिमे केकर हाथ है से हाँ। बात हमरा मालूम भेल। केकर हाथ है? ओहिमे सब हाथ नहीं, सबटा माय के, माये के रचाइल खेल हव सब। है, अहाँके दिमाग तिमाग खराब भऽ गेलै की? एको रत्ती बुद्धि नाम के चीज नहीं है। माय कथी घर में झगड़ा करी है, दूगो बात कह दे तऽ कथी अहाँ सोचै छी मतारिये मरबावे पर उतरि गेलै? आइए अते दिन से तऽ अहाँ हमरा फोना से जोर से नहीं बोलै छलियै, आ कोनो बात जे कहै छी सही बात तऽ अहाँ ओना केना झझकि कऽ बजै छियै? अहाँ बात तेहन बोल दै छियै तऽ पितनी लहरतै। आइए कहू तऽ, केहनो भी है तऽ माय है ना, सतबे ही है लेकिन माय है। भले ही घर में हमरा दूगो बात कह देते, दू थप्पड़ मार देते, लेकिन एहन घटिया काम हमार मतारी नहीं कर सकी है। एके बाजी खून का अरबाब पर उतर जाता है। अहाँके दिमाग तिमाग खराब है। ये हमरा बात पर विश्वास करू ना, हम सही बात कहै छी, एक बेर विश्वास कऽ के तऽ देखू। कैला हम बात बुझै से आइ सब घर में राजनीति करी, कोनो अहाँके राजनीति करनाइ हम नहीं बुझै छी से। अहूँ नहि आइ हमरा बड़ी टाके बात कहि देलियै। अते दिनसँ हम दुःख सहै छी, हर चीज करै छी, केकरा खातिर? अहीं खातिर ना। आइ अखिनतो तक लऽ करिते छी, लेकिन नहि, अहाँके हमरा ऊपर विश्वास नहि होइ। हम सहियो बात कहै छियै तऽ अहाँके हमरा ऊपर विश्वास नहि होइ है। अहाँ कहै छी बोलू राजनीति खेलै छियै, कथी करै छी हम कहू तऽ? अहीं हम कोनो चीज करबो करै छियै तऽ अहीँके भलाई लागी करै छी ने, लेकिन अहीँके हमरा ऊपर विश्वास नहि है ने। हे, एते झूठो फूसक के कहानी खींचू नहीं। हम आके कथी कह देल जे एते निपचू आबै छै? एते दिन से तऽ हम बुझै छलियै कि हमरा साउसे खाली बात कही, लेकिन आइ तऽ अहूँ हमरा बात कहि देलियै तऽ हम केना निकालू? आज भाई हमरा के अयबे करे। तऽ गलती करबे तऽ कथी बात नहीं कहू? सबके नजर में तऽ हम खराबे छी। हे, कानब नहीं तऽ अहीं अकेले या बैठ के कानू, जते मन होत तते कान लो। हमरा ये बैठे में नहीं निमन लगैया। केना कम एकरा समझै कि हम सही बात कहै छी? हम बुझै छलियै बिना सबूत के हम केकरो कुछो कहबै तऽ विश्वासे नहि करतै। भगवान, आब तोरे पर विश्वास छौ, तू ही जे करबो से होते।